सुना तऽ हाँ या पानि उपछाबह ओकरा ठाम गेल रहियै ने बच्चा सबके जे बर्थडे होइ छलै हाँ से जलम दिन कहै छै ने बर्थडे हाँ केक लाबने रहै फूकना आर एहन के सजेने रहै हाँ। जे हमरा की कहै बड़ी मन लागि गेल हमरा देखैमे बड़ी नीक लगल दिलमे हमरा समा गेल देखो आब बच्चासँ लए कऽ एते दिन तक भेल ये मन कहैए हमरो दिन मन पोता पोती का नहि अपन बर्थडे तू अपन बर्थडे कैसे मनेबे हाँ आ तोहूँ कए लिअ अपन बर्थडे तऽ तू कर तऽ हम नहि करबै हमहूँ करबै ने सब छै कि जे जलमके दिन हमरा ठेकाने छै नगरीतामे छै जलमदारता तऽ बुझि जेबै वही से बुझि जेबै ने तऽ जे ओहि दिन हमर जलम भेल छै हाँ से तऽ माने पड़लै नेपाल सरकार वएह निर्देश छै लेकिन की करबै भिनसर भिनसर पानि एना सुन तऽ हाँ तऽ कोन महीना जन्मल रह माय बाप तोहर बाजल हेतऽ ने हाँ अरे जन्मलियै अखाड़ मे सटि गेलियै माय बाप के कपार मे हम सुना ने हाँ हमे जे दिना कलस्थापन नहि पड़लै दशमी के हाँ, हाँ। वही दिन जन्मलियै हमर ताहि दादा दुआरे नाम तोहर दशमी दादा राखल कहलकै कि छठिहार दिन दशमी ना राखबै दशमी अवतार लेलकै दशमी में जन्मलै हमरा हाँ। ओते ख्याल छै हाँ हमर हमर पैसे चल आब बैठा चलो ने छोड़ दे की उठै छै चलो चल आइए बेटा रहि दो वही में हमहूँ अपन हमर बर्थडे मोन है भए जीवन गेल यऽ, एकदम लोक सबके से देखैत गदगद। रहै छै ने बर्थडे चलो प्रोग्राम ने। मनबै तऽ हमरो बड़े या मोन या फुकना यार रहे ने हाँ, केक चल। और करे दिया आर नेसना रहे कथी कथी ने बड़ी नीक नहि लगल तऽ बेटा सबके तऽ बर्थडे हम मनेलियै ने हाँ। हमर बर्थडे बेटा पुतोह सब नहि मनेतै नहि मनेतै चल। हम हाँ खुशी मनेलियै हम माय छै बाप छै बेटा हमरा आरके खुशी नहि लालसा के मनेतै, पूरा चलो। नहि करतै ओ, खुशी नहि चल। मन चल रे कतौ बाजार ताजार बौआ आरके चलि गेल हेतै तऽ दुनू भाय आ बढ़िआँ चॉकलेट बड़का पोकी ले ह लुटबै ल हाँ हाँ एकदम बढ़िआँ लाल पियर बड़का चॉकलेट ले के चला ने 20 बौआ आरके चॉकलेट। चलि जेतै तऽ चलन मुश्किल भए चलि जेतै जेतै। कतौ कहाँ देखै छियै ककरो क्या गेलियै आब घरमे छै कि नहि धिया पुता सब कोना रे धिया पुता सब रे बोलबा सक हाँ माय हाँ हाँ बैठत न अच्छा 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 गोर लगै छी खूब खुशी रह जीवैत रह कथी भेलै नहि किछो ने बड़ी खुशी में छी हे कहलियै बिया तिया खसेलखिन कि नहि बिया तऽ गिरेलियै कनि आब ताबे एते एते बियो भए गेल छै ए कहलियै की हँ कहल तोही हमरा लाजैया माय के कह ने कनिया नहि बुझल ये ले वो गेल छै हाँ हाँ खूब खुशी रह जीवैत रह बुढ़ियाके मन भए गेलै आ बुढ़ियाके मनके संग संग हमरो मन भऽ गेलै कथी लोक सबके धिया पुता सबके लोक सबके बहुतके देखलियै हँ बर्थडे प्रोग्राम मनबैत तऽ कहलियै कि जे धिया पुताके तऽ सबके देखबे केलियै बन मनेबे केलियै आ हमरो लोकके लालसा एकटा बहुत अरमान सजा कऽ रखने छलै बुढ़िया हमहूँ कि जे हमरो दुओ गोरेके जे बर्थडे प्रोग्राम भऽ जेतै कथी बात छै बाबूजी कहू ने पहिले बजाबऽ ने ओकरो ककरा? बौआ के बोलबह ने ए, बौआ के बजाबऽ रामलाल ने। के ये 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 ने सुनू ना बुढ़बा के बड़ मन खुशी छै बाबू के पूछते ने पहिले कोन देखू बात ने माय बाबू के लेना आउ ना एक पोखी हेतै की भेलै ना हटि के रहियौ ने कनी बौआ रौ बैठो हाँ मिठाई तिठाईके बारेमे हमरा कहियो कह ने बहुत वएह बात बड़ लोक सबके देखै छियै तऽ हमरो मन लगैत रहै छै आ बुढ़ियोके मन लगल छै बहुत मन लगल छै कथी कहबे नहि करै है बजबे नहि कह करै ने, तऽ कह ने। बुआरो नहि चलो नहि चलो बुआ देखै छियै हमरा बुझाइ पागल भए गेलै दुनू बुढ़वा पागल ने खुशी से पागल छै कहली कथी की मिल गेलै कथी मिल गेलै से खुशी छथिन बकनारि जकाँ कथी लए हँसै छै की कहतै कहै छियै कि रांची ले जियै रांची इलाज करा दियै बात ई छै बुआ कह ने मुर्खा जी किने ले जाइए हैं? कथी खेत तेत कतौ किनलियै 5-10 10 नहीं, कट्ठा नहीं, हाँ बर्थडे प्रोग्राम कहै छै मनबै जे बर्थडे प्रोग्राम मनेबै हम। ककर नाति के कि नातिन के कि पोता के कि पोती के? बुढ़िया अपन आ हम अपन। ए एहिठिना कहना छै बूढ़ घोड़ी आ लव लगाम, एकरे कहै छै। कनियो भना ले विचार नहीं भेलै मन में my आ बाबू इनका विचार नहीं भेलै से बुढ़ारी में घिटारी करे ले चललखिन या। नहि, छै ना। लाजो ए, भेलै कन्हा, ए, ए, ए। करतियै। कहिया जनमल छी ठेकान छौ तोरा आर के? हमरा छै ठेका। कहिया? जे दिना दसवीं कलस्थापन पड़लै ने, हाँ दसवीं के कलस्थापन, हाँ ओहि दिना हमे जन्मलियै। आइ कलस्थापन पड़लै जे मनबै लेलियै तू बर्थडे गे। ई टिकली जकाँ जे उड़ल फुरै छी, उड़ै छी, उड़ै छी आदमी। कोन दिन कोन महीना जन्म? अरे बुआ हम बर्थडे माने बुझै छी की होइ छै? की होइ छै? बर्थडे माने होइ छै जे दिना जन्मल रही से दिन आबै छै, ओहि दिना लोग खुशी से मनबै छै बर्थडे। तऽ फेर वही दिन क्या देबी ने, देखलियै ना। है ये बाबा और के पर देखलियै खूब सजेने रहे हमरो। नहि, आ ई बूढ़ में कोन लौसा लगलै बर्थडे मनाय कऽ? आब हमर गे। भेल छै। आब लोग सब आरू कही जे हमरा 5टा काठी दिहा बुढ़वा बुढ़िया, ई ठीक रहतू। आ ई बर्थडे जे मनेने फुरै छी, ढोल देख कऽ ढोल चमक आ देह देख कऽ देह चमक जे करै छी, लोगो सब जे देखते गाम घर में हंसा ठीठी करते, हमरा आरके मंगनी में बेइज्जत करते। एहिमे एहिमे हाथा खिलखिल करे कोन बड़ी बात छै? खुशी वाला बात अखाड़ में हम जन्मलियै अखाड़ में आ सेट गेलियै माय बाप के कपार में, तऽ अखाड़ आबि रहल छै तऽ अखाड़ में दू गोरे पहिने मिलके एकरे एहिमे करना, हेतै तब दसवीं में पाँच। दसवीं में फेर दू गोरे मिलके बर्थडे मनेबै अखाड़ में हमरा ए संगे उ कहै छै ना दसवीं में एहि ठिना के जे धिया पुता के देखै छै ना तऽ बूढ़ो वृद्धा के अथी भऽ जाइ। ई कोन चीज कथी है? ईसवा विश्वास से लौसा कहू तऽ। लगै छै देखले हे। लौसा लगै छै, ए। बूढ़ भेलू मरि जायब तऽ अरे जनम सुनै। बर्थडे कए लेबै तऽ ओ नीके ने हेतै। हाँ बाबू हाँ आब जे छै साँझ आ भोर कमती में 10 मिनट 15 मिनट जे मेडिटेशन कर, भगवान के गुणगान कर, ठाम ठाम पर कीर्तन भजन कर, जे उ साथ जत। आ ई बर्थडे आ 3 डे या 4 डे करला से आब मोक्ष के प्राप्ति नहीं हेत, बुझल? ए, हम तऽ ई सुनने छलियै कि लोग की कहै छै मैरिज एनिवर्सरी मनाबै छै, कम से कम 50 वर्ष के 25 वर्ष के भेल ना मैरिज के अथी तब मनेलक। आ ई बर्थडे कोन ई ललसा होइ छै? एकरा आरके कोई समझा देने हेतै, हाँ। ताहि दुआरे चले शुद्ध लोग छै, जा भगवान के भजन करे, गुणगान पागल करे छै जा। पागल ना झोसै छै। ई ना बुढ़िया पागल भए गेल। चल चल सुनै ने, समय आबऽ धन अपने करबै, अपने लेकिन करबै। करबै। हाँ। ये ना सुनथिन ना बर्थडे कोई एहन बर्थडे मनै छै तऽ की कहतै बुढ़बा बुढ़िया बर्थडे मनबै है के एतै बर्थडे में? ए ओते लोक दिमाग गदा घुसै बार नहि कराया, घिनाबऽ नहि। बर्थडे होइ छै हंसी खुशी से, अपना आरके पैसा उठै छै ने, हाँ। ओकरे बर्थडे करबै। अरे मन चूस किन के ले आनबै। जाओ। पैसा आनन के तहिया छै, लेकिन ताहि दुआरे करबै बर्थडे आते आते मनेबै। आते अथी लगेबै, फुकना फुकना लगेबै आब। केप लाबै बड़का महगा। हाँ पैसा उठते 24,000 चल। ए, एना सुनू तऽ 5 स्टार होटल नहीं है ओते पार्टी देथिन तब ने ओते 10 पार्टी देथिन। कहै छै ना पढ़ाई बुढ़ा बुढ़िया के नहीं आब करबै, हीरो पढ़ाई हीरोइन करबै, बनतै बुढ़ारी में बर्थडे मनेतै बर्थडे एहन नहीं।